ए कोने गेलियै ये ए बकरी के दही ने पत्ता काटि कऽ। अरे तेरी छितनी में छितने ल फुरैत रहै छै। जब कहलियै बकरी ने पोस तब बकरी पोसि लेलकै। कहै छियै गुलाइरा पत्ता दही काटि कऽ। टेंगड़ी बेंगड़ी कोना चलि जाइ छै किया ने गेलियै। हमरा तऽ माले जाले के करै छै ने छुट्टी रहै छै तऽ बकरी काका हो कहलकै हाँ। थान तर जाम छै पंचायती में जाय ल। के रे? ओहिठिना थान तर। क्या बजा? टाइम तऽ नहि कहलकै, कहलकै आबै लए सबेरे। अखनिए रे? आब कनि कलामे कुरी हेतै ने यो पंचायती तंचायती में जेनाइ हम छोड़ि देबै। माल जाल सम्हरबे ने करै छै। हरदम गाममे पंचायतिए या थाने तर अठजामे होइत रहै छै। कोना गेलियै ये भथौल वाली? हाँ कहू ना। ओए अरे लाई भनसा नहीं करबै यार, भूख नहीं लागल। ठड़ाओ सीधा ठड़ाओ। भनसा में कथी कथी बनै छै? अहाँ कहू ने कथी कथी बनायब तब ने बनेबै। एके बेर खेना छै बुझलियै? हाँ कहू। बथुआ साग का भुजिया। हाँ। छौंकिया छौंकिया। हाँ ले, एक नंबर। रसून दे का सुखल का मरचाई। हाँ। जीर है तो जीर ओहिमे के कनिया हल्दी दे दिए, मरचाई कचका के उल्टा दिए। हाँ। अलहू चटनी का छौंक दिए। और? आ भात में कनी जीर के फोरन पसबैत काल दे दिए। और कुछो? सखड़ा वाली इतना से 2 किलो दूध आनिया, दूध का खूब उल्टा पुल्टा के जे छै से लाल बनाया। हाँ। हम कुटी लगा के पंचायती थे थान तर छोड़ा विनोदबा आयल रहे, हम पंचायती में से आबै छी बुझलियै? हेतै हेतै। आ जल्दी करियै, एके बेर खाना छै, भूख लागल छै। कर देम, जाउ ना अहाँ जल्दी। एकरा ओना के राखि दियौ, पतर के राखू ओना के। भना चलि गेल रहती तऽ हमरा पुआर लए दे देतियै, नहि लए दे देतियै। ए गै, अला सुन गै, अला घुरने गै, देखिए गै। बुढ़िया कर देतै, हे देख। करते रहै छै भरि दिन। चल चल। ऐ, उ पुआर कथी ले लावली? भनसा करे ले कथी ले आनै छियै? हैं? माल जाल की खेतै? हैं? माल जाल की खेतै? पुआरे आनि के कुल्हा में लगेबही? तऽ कथी आनि के लगेबै? आ गठौला में जे हमरा पुरना चलते देखिए गोरहा गोरहनी जरना कते ठिसल छै। कुल्हा जरना गोठा पर भनसा भात केलहा नीक लगै छै खायमे, गैस नहि बनै छै, बेमारी नहि होइ छै। आ ई जे तू उठा कऽ लए आनली, उठ, ई मालके खर्चा छियै। एहन डखरे पुआर जे लाबलही तू। चल तऽ देखिए, चल गठौलामे चल तऽ देखिए, चल ने गठौलामे, चल चल ने गठौलामे। ये तऽ भनसा नहि करबै। गठौलामे छोड़ि कऽ आ तू पुआर आनि कऽ कुल्हामे लगबै वाली। चल तऽ तू, ऐ अतैया देखिए, अतैया आ नहि, या नहि, छै ने हमरा जरना गोठा छै कि नहि छै? देखी तऽ ने गै कते गोरहा छै हमरा। तोरा ई ओहिमे दारू कनि लागै लेट छौ, सँ लागै लागै। छै, लेट आ सँ। पुआर कुल्हामे कऽ दै छियै गै, पुआर पुआर दै छियै कुल्हामे कऽ। माल की खेतै, भैंस की खेतै हमर? हँ ई छलै ने एहि लऽ कऽ पजारती भनसा करती। छल देखी तऽ कते जरना छै, कते गौठा छै कनि हमरा। लेट से लागते गोरा में। आ कहलकै कि बौआ अहाँके गेल तऽ जल्दी कनि भनसा कर के राखि दे। हम कहलियै लए जाइ छियै पुआरे, चढ़ देने भनसा भए जेतै। चढ़ दऽ कऽ भए जेतै? हँ चढ़ देने भए पुआरे जेतै। लगा कऽ तऽ चल चल तऽ के कहलको चल? गेल ये पंचायती में। की कहलको तोरा पुआरे लगा भनसा करिहा? से नहि कहलकै। माल की खेतै, भैंस की खेतै हमर? चल चल ने, आइ तऽ हम तोरा झाँटि देबौ। या हँ कहलकै हमरा पुआर लऽ कऽ भनसा करे वाली। देखी एकदम पुआर हमर माल भैंस की खायत हमर? की भेलै मेघ गे? आँय? की भेलै गे? अच्छा या तऽ की भेलै देखा दे चौ। या ने, या ने। ओय ओय ने। हमहूँ कहै छियै या या, तऽ इहो कहै छै या या। तुरते जहिने मौगी छै तहिने ई छै रे। की भेलै? पुछिए ये एक रति पुआर लए गेलू ने भनसा पुछी ने करे की लए। कहलकौ? अहाँ कहली जल्दी कनि। की कहलकौ? हाँ गे, एनी आता जे हम जाइ छी लोक के पंचायती करे ला, तू दुनू सास पुतोह के एको बेर न बनै छै। तोरा आर के पंचायती के कए दे? अरे सुन, गठौला में पुरना गौठा छै, उ एल के कहिया सटतै? पुआर लए आनलकौ कुल्हा लए। आइ काल्हि अगहन महीना छियै, लार पुआर मूसो के दुइटा बोरे छै, लार पुआर लऽ कऽ जल्दी खाना बनि जाइ छै। अखाड़ साउन महीना भादो महीना पानि पड़ैत रहै, ताहि खातिर गोठुला रखने छै। कनिया हमर कम नहि बुझै छै। तो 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 तोही बुझै छी, तोही तोही बुझै छी। खाली ओ गौठा की हेतै? पुआर बचै, भैंस माल खेतै। हँ, भैंस माल तऽ कखनो बिक जाइ छै, कखनो रहै छै, तऽ पुआर के ओते मानि नहि छै। गठुला के जे छै से गोइठा बचा के राखऽ पड़ै छै। साउन भादो महीना तोरा तऽ ओ फेर पाकतै नहि। 9 महीना के रहै छै ने सीधा, या गोइठा ओरिया के राखै छै ने। तऽ से बुझबे ने करै छियै। से बुझै छी। आ माल जाल की खेतै? सब पुआर ये सठा देबी तऽ लार पुआर कतऽ ताकना। बाल्टीन में के पानि लिअ, कुटी में के पानि दियौ तऽ कनि भैंस के। कहै छै हमरा तऽ कहलकै जल्दी कर या पुआरे लगा देतै रे, दाल में लारे घिच के लगा अहाँ देतै। गाँव में छली ने, भनसा करके जल्दी राखब। हमरा कनी गौठा रहे ने बुआ छोला में। भेलै भनसा? नहि भेलै, ले खेने गेल से छी। पता लगतौ। पानि दे। खेने से। पानि दे, पानि दे, भैंस के पानि दे, कुटी लगा। मैं गे खाना का एके बेर खेलिए, पेट में जे छै से आगि बढ़ैया, आ तू जे छै से खाने बनबैत कार लड़ाई उठा दै। सुन, जरना गौठा पर खाना खाइ छै तऽ लोक कोनो बीमारी होइ छै? से तऽ ठीके, सुअदगर लगै। आ उ पुआर आनि कऽ करै छै, झोलियो उड़ै छै भरि कऽ लत्ता कपड़ामे, मालो के खर्चा छै। हम चाही ने। कुट्टी काटै छलियै तखनिए ई पुआर लै छलै, तऽ कहलियै पुआर नहि खर्चा करू, माय बजत। आ ई बुझबे ने केलकै बात। पुआर जे बचतौ, लोकके खर्चा देतै, चाउरो कीन कऽ लए आनबी, भुखलो रहि जेबही। माल जाल रहतौ साल भरि के अच्छा, खर्चा। ई बात छोड़ माय गे। हैं? थान तर जाम हेतै, गौवा सौसे गौवा बैठल रहे, 1000 टका लगलो ओतरा चंदा। दीवार बा के? हाँ। दीवार नाम देबै, तू टेंशन नहि ली, देबै 1000। ओकरे लए कऽ ने बाल बच्चा सब आनंद रहै छै। कहलकै रामलाल माय के बहुते पैसा छै, ओकरा 1000 टका लगतै। हम नहि देबै। नहि कहै छलियै, नहि नहि कहै छलियै, नहि नहि कहै छलियै। कथी लए नहि नहि कहै छलियै, नहि नहि कहै छलियै, तैयो कते पैसा। बाजबा, नहि नहि कहै छलियै, नहि नहि कहै छलियै। देबै डिहबार नाम, अरजाम चले डिहबार थान तरमे। हाँ, मंत्र कोन देबै। रखलकैया? कोन? जय सतनाम, जय जय सतनाम, अधम उदाहरण कबीर नाम, जय सतनाम, जय से मंत्र जय रखलकै। सतनाम, जय ऐ, जय बोलो नहि। सतनाम। आठ जाम हेतै तब दिन जी है तऽ खटि दिहे। हे, ई मंत्र छियै से कहू। बुझलियै, ई मंत्र रखलकै। हाँ। मंडली के कहलकै, ई कोबला हेतै गाम के पूरे गाँव के। लेडीज ग्रुप कानते गे, 15 टा लेडीज ग्रुप। लेडीजे तोरा हारमोनिया बजबै छै। लेडीजे ढोलक बजबै छै, लेडीजे झालि बजबै छै, लेडीजे चारिटा नाचै छै। से 22,000 में क्या कानलकै। हमहूँ जेबै रातिमे, हमहूँ हमहूँ जपबै। हाँ, तऽ भगवान के भजन कर ना, पुतोह से झगड़ा नहीं कर, खाली भगवान के भजन कर। कनि ओकरा कहि नीक कहि लागि देलहुँ ये। और दही पानि सान लिअ। हाँ, सानि देलहुँ। भनसा कनि चढ़ा गुंडा दे। छीट, गुंडा गुंडा बोरा छै। गोरा दह, भनसा चढ़ब। ए, सूप में गेलै गुंडा छीट। अरे सुन सुन ना, सुन। सबके ओतबी लगेलकै चंदा? ना। अपने टा? कहलकै रामलाल के माय जे छै ने, ओकरा पैसा छै। रामलाल के माय के सगठे लोग चिन्है छै, पैसा। देबै, 1000 टको देबै आ 10 किलो ए, गहूमो गुंडा छीट देबै। ना, गुंडा सुन छीट ना, ना भैंस लादमे। प्रसाद बनबै ला 10 किलो गहूमो देबै हम, अरबा चाउरो 10 पानि किलो सानू देबै। नहीं ये। आ 5 किलो लड्डुओ देबै, अगरबत्ती देबै, सड़र देबै, ओहिमे देबै ने। गाम घरमे धन माल बाल बच्चा खुशी दोसर रहतै। ठिना में आगे। दोसर गाम में देखैत रहै छियै, हरे राम हरे कृष्ण कृष्ण की सुर कृष्ण धारे। हरे हरे, हरे राम हरे राम कृष्ण कृष्ण हरे हरे हरे। चुप ना। सब रंग के मंत्र रहै छै, हरे राम हरे कृष्ण ओहो रहै छै। एकटा मंत्र और रहै छै, काले दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। से नहि छै। से नहि छै? बढ़िया मंत्र छै। काले दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम, काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। की? काली दुर्गे राधे यहाँ रहती तऽ ठीक रे। सबके गाबै लए नीक। डांस करे में नीक हेती। नहि नहि। अरे देखी खाना। डिहबार बाबा छै ने। ना, हमरा भूख लागि गेलो, चल देखी खाना अपने से बना, छौंक। चल, हम बना देबो। एने सुन ने, और कुछो मांगलक? हाँ, छोड़ ना, कल हेते बात। कनिया का तू टिटकार टिटकार काम करा, बुझली? मुँहे लगल जवाब दिअ लगैया। अब की करबी, बुझै नहि छै तते, लेकिन मैं हम कम बुझै छियो क्या। आ डिहबार बाबा के गाम में पंचायती फैसला भए गेलै ने? भए मीटिंग- गेलै। मीटिंग पास भए गेलै। पास। 2 साल से अरजाम नहि भेल छलै। वएह तऽ। जे लगतै से हे, आ तू भरि राति जाके खटि दिहे, मंडली के खियाबिह। मंडली हम के- एना एना नाचबो एना एना। हाँ नाचबो करिहा बुझ सुन न मंडली भगवान सब खियाबिहा भगवान के नाम लेना से कोनो बेजा में नहीं देखी भगवान के नाम लेने से तो एकदम चल के तेज जेबै। बोलो जय श्री राम दुनिया में सब बनेगा काम काम आ तहूमे डिहबार बाबा तब तब खुशी वाला बात छै देबै जे जानबै से देबै खटो पड़तै खटि देबै हले चल जा तकर टेंशन नहि ले ने हम देबै ने।